खराब हो गेल। दीदी के दीदी टुनकी वाला के कहलिए ये 2 बोरा गहूम बेच लू आ एगो टॉयलेट बना लू। टुनकी वाला बनेलकै ना, 4 दिन से हमरा हालत खराब हो, 2 दिन तक 3 दिन तक सुलवाए, भोरे से पेट हमरा जरे। ई मच्छरवा बाजार खसवा जाए घर में नींद मारे फोक कटे। ये नहीं सुनै छियै ये नहीं आबू ना बहरा। ये दीदी के दीदी पूरा पेट में खोच मारी हमरा। ये निकलू ना ये की भेल ये? हां ये हमरा पेट में खोच मारे या खोच मारे है। हां ये जाओ अभी हम खोचार दै छी। रे मुड़ी मचरा बाजार खसुआ उ वाला खोच नहीं हमरा दर्द करे या। दर्द करे है ये पेट खराब हो गेल। पेट खराब हो गेल? टॉयलेट जाबे दिन में केना जाई कत? अच्छा नहीं नहीं अहाँ के दिन में तो नहीं जाय देब बुझली, हरगिजो नहीं जाय देब, रात होते जे जाब। इधर सुन ना। हां ये पेटो गुरगुराई है? पेट गुरगुराई है कथी कहू। अच्छा पैखाना किया न होई है? पानी नहीं तो हो जा के सुखल। ये पानी जी का तिरंगा पानी बड़ा पेट झरे। अच्छा पानी हो तो बाल्टी लिया ना, लिया एमे हगू रे गन के वाला मुरी मचरा बाजार खसुआ मूर्ख के महाराजा बाजार खसुआ ओइ में केना दी करबे, दिमाग नाम के चीज नहीं। पानी पानी ना होई है तो बाल्टी में क लिया ना, सुखल रहते त कनी मटकुरी द दीती। बाजार खसुआ पानी मतलब वो पानी जी खा पतला। अच्छा इधर सुन ना त। हां हम जाय छी बाजार की। हां दवाई हम ल के आबै छी एकर गोटी के दीदी ल के आओ। ये ओते कल बर्दाश्त नहीं होते है। बर्दाश्त करू बर्दाश्त करू दम धरू बुझली। हाँ। लेकिन घर से बाहर नहीं निकल, नया नया शादी भेलै हन हमर, की कहते मंगला के बहू गेले बाहर में झाड़ा फिरे ला, रात के जाब की रात होते त हम टॉर्च बारत बार आगे जाब, अहाँ पीछे पीछे रहब की। तब तक की करू? तब तक अहाँ बर्दाश्त करू, बैठू यहाँ पर दाबि के रखू बैठू। दीदी के दीदी ये कोनो चीज कहू बर्दाश्त करे वाला है बाबू। दाबने रहू दाबने रहू जब तक हम दवाई लके मचरा जल्दी जोरन दवाई लके आ जाय छै। अहाँ दाबि के रखू, गेलिए आ तुरंत एलिए। लेकिन एक बात कह दै छी बाहर नहीं निकलब, मैं हमर कनिया छै बाहर नहीं निकलब। हां जल्दी आबि जाएब, जल्दी तुरंत गेलिए तुरंत एलिए, जल्दी हम जाय छी। रे बाजार खसुआ मुरी मचरा ई कोनो चीज कहू रोके वाला है। ई त के दुनिया के हर चीज कंट्रोल हो सके, लेकिन ई चीज के माँ के माँ रे मुरी मचरा तोहर चक्कर में रही के तब बुझाए सत्यानाश हो तू हमर। ई बचरा खसुआ कहिया काली 2 बोरा गहूम बेच के दू कम से कम टॉयलेट बना लू, नहीं बनेलकी बाहर जेबी तो वो में प्रतिष्ठा जायत, आ नहीं कुछ कहूँ उल्टा पुल्टा भऽ गेलै तो वो में प्रतिष्ठा जायत। कुछ तो उपाय लगबऽ पड़तै। हाँ थोड़ी नहीं देखती अति अति तब कोनो जोगाड़ कऽ के चीज के क्लियर कऽ लेबी तब दवाई लेबी, कखन अति ओकरा भरोसे नहीं। दीदी के दीदी बुझाइए कोनो न कोनो व्यवस्था करी पड़तै। आया कोनो बासनो नहीं मिली कोनो बर्तनो नहीं मिली, ताकि ओकरा से आबे से पहले में कह के फेंक देबै। हाँ मिल गेलै दादा दादा बाप रे बाप। ई बतर खसुआ ओइसे पहिने आबे ओइसे पहिने ई सारा चीज क्लियर करै छी। बाहर जाय तऽ ओहोमे प्रतिष्ठा जायत, आ ई कहू एना भऽ गेलै तऽ ओहोमे प्रतिष्ठा जायत। प्रतिष्ठा बचाबै लए कुछ तऽ अपना उपाय करऽ पड़तै ना। चुड़वा के भरोसे जे रहितियै तऽ कोनो काम नहि होइतै, मुदा नहि एना जे बाहर जेबै देख लेलकै कोइ औरो समस्या। खसुआ आबे ऐसे पहिने एकरा खटबऽ पड़तै, नहि तऽ कहीं कोइ देख लेलकै तऽ बड़का समस्या होतै, महा समस्या। ओकरा आबऽ से पहिने ना फेक अबै न देखती ने हमरा पर भारू करते। खसुआ जे करम कहियो न कहिने छली से एकरा खातिर करम करऽ पड़ैया। की करू नहीं करू हम से नहीं जानि। गे माय मुदा केनी अबै ई बाहर लऽ जेबै, ओहिसे पहिने हम जाइ छी कतहु धऽ देला आ साँझ पड़िते फेक अबै। सिक्का पर धऽ दै छी, सिक्का लग कोई नहीं जाइत रही। हाँ साँझ पड़ते एकरा फेंक देबी, नहीं तो ई मच्छरवा कथी देखती तो हमरा तो ओने तो ई बेइज्जती कर देती। मुदा की करी, घर में टॉयलेट नहीं आ कहीं जे मच्छरवा सोचल के बाहर भीतर कहूँ दिन में लाग जेतै तो की करते, सोचबे ना कैलकै तो एहिमे हमर की गलती। दीदी के दीदी कहीं जती दवाई लऽ के कहीं जे देख लेलकै मटकुरिया तब। अलाख निरंजन, जय काली कलकत्ते वाली। अरे बच्चा कोई है? हाँ बाबा गोर लगे छी। हाँ खूब आनंद रहो, धनधनाते रहो, पुत्रवती भवा। ओ बाबा हाँ कुछ भिक्षा दो। पहले बैठा कहलिए बाबा। हाँ हमार इच्छा है तो पुराना तो बहुत देबो भिक्षा। तो कल धिया पुता नहीं पुहै तकर इलाज करै छ अखने। अरे त्रिकालदर्शी है बच्चा, त्रिकालदर्शी। हाँ इस लोक से लेके नीचे वाला लोक से लेके और ऊपर वाला लोक सबका हम हाल जानते हैं। हाँ कहीं बाबा मटकुरिया के हाल जान गेली तब। पहले बताओ तुमको हाँ, क्या कष्ट है? हमको बहुत कष्ट है बाबा। हाँ क्या कष्ट है? क्या कष्ट है? एक कष्ट तो टल गेले जकरा में सिक्का पर धो देने छी बाबा। हाँ। एक कष्ट है। हाँ क्या कष्ट है बोलो? 5 साल हो गया धिया पुता नहीं होता है। एकदम नहीं होता है? बिल्कुल नहीं होता है। ठहरता नहीं है? नहीं है। लगता है ये बीच में जो है ना, हाँ ये बीच में क्रॉस हो गया है। हम अभी आपको ठीक करता है, लेकिन हाँ आपके घर में और कोई नहीं है? घर में है, घर वाला है। हाँ। लेकिन दवाई लाने गए हैं। दवाई लाने? हाँ। अच्छा अच्छा, कोई बीमार है? तेरे बीमारी चली, बीमारी के इलाज तो लेकिन बाबा अंतर्यामी कहीं जाए नहीं गेले बेइज्जती भ जेतै। नहीं बाबा हाँ, समस्या नहीं है। हाँ। वो हमारा पेट में गैस्ट्रिक हो गया था ना। हाँ। हाँ वही तो गैस्ट्रिक का दवाई लाने गए। अच्छा तो एगो समस्या है। हाँ बोलिए। जो शादी का 5 साल हो गया, हो गया, अब बच्चा नहीं होता है। नहीं होता है। अभी फूक मार के बच्चा देता है। करो के दीदी, के दीदी जो हमारे घर वाला 5 साल में नहीं कर सकल की बाबा तो 5 मिनट में फूक के कहीं कर देवे। जय काली कलकत्ते वाली। कथी बाबा? मनोकामना पूरा हो गई। आ गया। हाँ। देखो ये कामरू कामाख्या से मंगाए हैं। अब बाबा को चावल ही चावल नहीं है। हाँ। ये भैया काली का प्रसाद है। ये प्रसाद खाते ही हाँ। तुमको अगले साल पुत्र रत्न का प्राप्ति होगा। अगले साल? ऐसा हाँ। नहीं बाबा, इसी साल होगा। देखो बच्ची, हाँ आंख मूंद के भगवान का नाम लो और इसको पूरा खा जाओ। ठीक है। हाँ कौन भगवान के नाम? कामरू कामाख्या काली माँ की। अच्छा। हाँ आंख मूंद लो, एकदम आंख मूंद लो, भगवान का ध्यान करो, भगवान का ध्यान करो। बाबा को चक्कर अभी है। अब हमरा एकदम से मैदान खाली छो, पहले घर में देखा दे। अरे बाप रे, घर में तो कतो संदूक पेटी नहीं छे। आखिर गहना जेवर कत रखले छे। मिल गया, मिल गया। तोरी हाँ लगैया एहिमे गहना जेवर सबटा रखने। एहिठाम खोलि कऽ देखै छियै। नहि कहलकै एकर घरवला दवाइ लए गेल छै, जब ओ आबि गेल तब तऽ हम पकड़ल जायब। ऐसा नीक छै रास्तेमे कतहु देख लेबै। गेली आब जल्दी ठीक हो जा। हमरा कनिया के की भौल ये जनकपुर वाली, जनकपुर वाली ये हां की भ गेलै यो वहां गेलियै? हां ये मां के ये बाबा छले एगो। कहाँ है बाबा? बाबा छले? हां ये एता कहाँ कोनो बाबा है? ये पहले रुकू, ये हमरा घर में चेक कर दू के सामान सब तने चोरी भ गेलै। सामान सब चोरी क लेलकै बाबा? कथी रखने छलियै घर सब में? के दया के दया ये की भेलै? ये सामान चोरी भ गेलै। सामान चोरी भ गेलै? ये मटकुया चोरी भ गेलै गैला। आ ये त की भेल? मटकुरी में कथी छलै? रुपया पैसा छलै कि जेबर रखने छलियै? केना कही लाजो लगे। मटकुरी में ढोनी छलियै। मटकुरी छलै कि घैला? उहे घैला। घैला छलै? हमरा पेट खराब छल, अहाँ कहली हमरा दवाई लऽ कऽ अबै छी। हाँ हाँ आके चली जाइत के बैठ केना होती उ जब वो रोके वाला चीज है। अच्छा तो जाइत के नहीं बैठलियै? ये ओए घैला में छलियै, हम पैखाना कऽ देने ये, उहे घैला लऽ कऽ भागि गेलै। ओहो यानी अहाँ घैला में हैक देने छलियै ना? हाँ ये तो उहे बुढ़वा लऽ गेलै के हगल वाला घैला लऽ के भागि गेलै बाबा ना? हाँ सार बाबा के कारण में छले फूटल। अरे ओकरा चोरिए करे के छले त जेबर जेवरात पैसा कोरी चोरी करती के हैं? हमर बहू हेक देलके घैला में से लऽ के भागि गेलै। सारे किस्मते खराब है। जाय दियो अपने देखते त पता चलते मटकुरी में हगल वाला की। चलू अब हैं अब दवाई के कोनो काम नहीं। दवाई लिया ना, दवाई ले ली हम खा लू। आई मुरी मोचरा कह के बाबा की सोचती हमरा प्रति? बाबा की सोचते? ओहन ओहन बाबा के एहने चानक छूटे के चाही हैं? बूढ़वा बाबा हमर बाबू के गुण लऽ के भागि गेलै। जा दे बूढ़वा जा, खूब लेपिहा सेंट लिखैहा सेंट लगैहा। आई बाला भऽ गेलियै, आई लाखपति भऽ गेलियै, आई करोड़पति भऽ गेलियै हम। आई एते माल हमरा भेट गेलै आ कि हम जिंदगी भर जे छै से एकरे हम बेच बेच कऽ खेबै। बाप रे बाप, आ मौगी कते सुन्दर छलै देखऽमे। मन तऽ हमरा पहिने गदगदा गेल छल, लेकिन हम कहलहुँ नहि बाप रे बाप, एकरासँ चिकन छै जे कनि माल देखिए घरमे कते पाइ कौड़ी रखने छै। बाप रे बाप तम गइल। देखऽमे बुझाइ छल जेना एकर नवका नवका बियाह भेल छलै। तम घैलमे पाइ रखने छै। बाप रे बाप सब गहना जेबर एहिमे। हाँ तम घैल बाप रे भरल बुझाइ छै। हाँ हाँ ये ई सब दिन चोरि करऽसँ बढ़िआँ छै जे एके दिन तते भेट गेलै ने। एहिमे जरूर हेतै। सबसँ पहिने सोना वाला निकलिया। ई कथी बुझाइ छै? लगैया ये है के कहे मटकुरिया में हो रे बाप रे बाप। अरे बाप रे बाप, बाप रे। नमस्कार, यूट्यूब चैनल हैप्पी मैथिली के सब्सक्राइब करू और शेयर करू। धन्यवाद।